पानि भरि कऽ राखि लै छी। ई के है आ हुल्लुक मुल्लुक किया मारि रहल है हमर अंगना में आँय हमरा घर में घुसले एकरा मन में कुछ न कुछ तो जरूर है। आखिर देखै छी कथी कथी करे है, कतऽ कतऽ जाइ है, देखै छी। रुक बौआ। कोई नहि छै घरमे। जे कामसँ एलियै हन, काम जे छै से कोना हेतै? चुप। किया तू एले हमरा घर में? के छी तू? आय, के छी? हम के चुप रहो क्या हमरा घर में? आय, कथी चोरनी छी हम? आ तू के छ? तू के छ? हमरा घर में कथी कर छ? चोरी करे आयल छले? हां, चोरी करे आयल छले हमरा घर में तू? चोरी करे आयल छले हमरा घर में तू? आय, चोरी करे आयल छली? तो हमरा घर में चोरी करला, हमरा घर में चोरी करला त कुछ देबो हम, झोटा पकड़ के फोटा बाहर कर देबो। जल्दी बाज, कैसे तू जल्दी बाज, झोटा पकड़ के फोटा बाहर कर देबो। हम चोरनी नहीं छी। ई कथी है? सुनू ने, हम कहै छी हम चोरनी नहीं छी। त तू चोरनी नहीं छी त कथी छी? आई आई कका, आँखि में केना मार छी हमरा तू? कोई तू पागल तागल त छी के? पागल नहीं छी। त कथी छी? कहलहुँ कि ई डाइन जी का सकल सूरत बना के कथी छी तू? कथी कर छी? हैं, अहाँके हम बताबै छी ने, बताबै छी। कथी? कहलहुँ कि कह। जे एगो सामान अनलियै हन, ई चोरी के छी। कहलहुँ कि चोरी के सामान? कौन सामान? देखियौ, ई मोबाइल जे छै से देखियौ, रंग बिरंग के मोबाइल छै, देखियौ। गे दाय, गे दाय, आइयो अते मोबाइल आई सब चोरी के छै? हाँ, कहलहुँ कि नहीं नहीं नहीं, हम चोरी के सामान नहीं रखब। ल जाओ अपन, हमरा नहीं पकड़ाई के। हाँ, सुनू ने, ज्यादा नहि, देखियौ, जेना 10,000 के मोबाइल छै तऽ ई अहाँके हम 5,000 मे दऽ देब। जेना देखियौ, ई अहाँके 18,000 के मोबाइल छै तऽ ई अहाँके हम 9,000 मे दऽ देब। ओ, बेचै छियै? हाँ। ओ। ई जेना देखियौ, 1 लाख के मोबाइल छै तऽ ज्यादा नहि, 10,000 मे अहाँके हम दऽ देब। ई देखियौ जे 30,000 के मोबाइल छै तऽ अहाँके हम 15,000 मे दऽ देब। ओ। हाँ, कोन मोबाइल लेबै? लेकिन है, हमरा पास पैसा नहीं है, नहीं है पैसा। हे हे, देखियौ, पैसा नहि हे यऽ। की कहू, मोबाइल के हमरा के माय के माय बड्ड शौक है, बड्ड शौक मोबाइल के। आ जा कहै छी घर वाला के मोबाइल कीन दिअ न तऽ चारि चोरी के मारि हमरा मारे है। तऽ तें ने चारि चोरी के मारि मारे, मोबाइल नहीं कीन दिअ। हमरा मोबाइल के बड्ड शौक कि फोटो सोटो खिंचैती, यूट्यूब सब देखते रहती, सीरियल सब देखती मोबाइल में। आ से हमर घर वाला के जे कहै छी तऽ चारि चोरी के मारि मारे है। ओहो, तऽ नहि यऽ ने अहाँके 10,000 तऽ ज्यादा नहि, अहाँके जे छै से 3-4 हजार मे दऽ देब, जल्दी लऽ लिअ। तीन हमरा चारि हजार हाँ, रुपया ई नहीं है। बहुते बहुते मोबाइल लऽ कऽ हम आनै छियै, अहिना तुरंत बिक जाइ छै। ई मोबाइल बड़ सुंदर है, हमरा दऽ दिअ आ न। मोबाइल कतऽसँ आनै छियै से बुझलियै? कतऽसँ आनै छै? सहीमे एते मोबाइल यै? यै कोइ एते मोबाइल जे चोरबै छै, कोइ पकड़त तऽ काटि देत, काटि नहि देत। पकड़ै छै, हमर बात तऽ अहाँ सुनू। कथी? सिमरिया पुल जानै छियै? सिमरिया, हाँ। हाँ। जतऽ लोग गंगा स्नान करला जाइ है। हाँ, तऽ हमर घर भऽ गेल अहाँके गंगा के पार। गंगा पार? हाँ, आ सिमरिया पुल पर हाँ। हमर जे छै से दियोर, हमर भैंसुर, हमर ससुर, हमर घरवाला, हमर भाई, यानी पूरे खानदान ओहि पुल पर रहत आरामसँ लटकल बैठल। आ ट्रेन जे पास करै छै आ सब की करत, पब्लिक एना के मोबाइल ओहिमे देखैत रहत खिड़की लगन। तब की करै छै, हमर जते खानदानके आदमी छै मारलक हाथ पर कि धाँइ सना बॉल पर गिरल आ हमसब तुरंत काटि केलहुँ। एक एक मोटा जे छै से लऽ लऽ कऽ हम मोबाइल बेचै छी। के my, के my, आयो एते एते मोबाइल आ एना के चोरी करै छै, जे धरा जब तक तऽ बाप केना रे बाप धरेतै? मारि दे। झट सना मोबाइल में से सिम निकालि कऽ ओकरा तोड़ि कऽ तुरंत फेंक दै छियै, चिबा गेलहुँ आ फटाक सना जे छै से अगर नहि टूटल ने तऽ चिबा कऽ आ थूकि दै छियै। आ ओहिके बाद जे छै से अपन सिम अहाँ लगा लेबै, आरामसँ देखबै के हे। पकड़तै। हमरा तऽ ई मोबाइल बड पसंद है। भऽ गेलै तऽ जल्दी लेकिन हे चारि हमरा हजार पास रुपया दऽ। पैसा नहीं है ओते, 1000 में तोरे दे ई मोबाइल। अच्छा जाउ जाउ, जे जे देबै से जल्दी लाउ। 1000? हँ, इहो लेबै। नहीं। तऽ चलू हमरा ओते 500 पैसा- मे लऽ लिअ। देखियौ कते अथी छै। ई एगो मोबाइल भऽ गेलै तऽ एगो लिअ ने, एगो दिन का चलाएम, एगो राति का चलाएम। अच्छा। हँ हँ। ई 1000 में? हाँ। ई 500 में? हाँ, चले। यानी कि 1500, 1000 दुनू के दादा तो नहीं होत। अच्छा लाउ जे देबै। के दाई, के दाई, अब तो हम फोटो खिंचेबै ओहि मोबाइल में, वीडियो सब देखबै, सीरियल सब देखबै। जल्दी जल्दी जल्दी। पैसा लऽ कऽ अबै छी। जल्दी। पैसा लऽ कऽ अबै छी हम। जल्दी जी, हाथ से साथ यहाँ से लऽ कऽ आब दोसर गाँव भागि जाइ छी, नहि तऽ हमरा पीछा तऽ लागल रहै छै पुलिस सब। अगर धरा गेलै तऽ जिन्दगी भरि जेलके चक्की पिसबै। जल्दी आब जल्दी। अहीं कते टाइम लगेलियै? लिअ, 200 में 5 गो है। ठीक ठीक, बहुत बहुत धन्यवाद। देख लो, 200 200 वाला है, 5 गो है। हाँ हाँ हाँ, ठीक छै ठीक छै, चलू चलू, ठीक छै, bye bye, I love you. हैं, ई सारा कोन छलै? कई सब छ हमर मोबाइल के बच माय के my. दाइ के दाइ, कते सुंदर मोबाइल। हम एगो की कहे, दू दू टा। हमर साहेब बड़ चार चोरी के मर मर छल हमरा। अब बल्ले बल्ले, अब बल्ले बल्ले, अब दुनू वाले फोटो खिंचबे, फोटो खिंचबे, दुनू वाले फोटो खिंचबे। बल्ले बल्ले, अब बल्ले बल्ले, अब बल्ले बल्ले, अब बल्ले बल्ले। आँय, एगो फोटो खींच के देखै छियै, फोटो खींच के देखै छियै। कतैया कतैया हम कते सुंदर लगै छी एहिमे। हाँ, पूरा घर का तलाशी लो, पूरा घर का तलाशी लो। लीजिए लीजिए तलाशी। पुलिस वाला हमरा घर में की करे है? तलाशी ये लीजिए सर, ये। पूरा। यो सर, की बात है? किया हमरा घर में लिया? चुप रहो। की बात है? फिर बात की भेलै? ट्रैकिंग मशीन से मैंने पता लगाया है। हाँ। लोकेशन यहीं का बताया है। कथी के? बुझा कि नहीं? कथी के? कथी के? हाँ। अरे चोरी का मोबाइल आप ही लेते हैं ना? हैं? गदाई आप ही के गदाई। पास है ना चोरी का चोरी के मोबाइल? मोबाइल हम लेले से सर करके ना था भेलै। अत्ते में एगो के कह दू दूटा मोबाइल है चोरी के। इसीलिए हमको ट्रैकिंग मशीन से जो है जांच करके लोग बताया है, लोकेशन पता किया है, तो आप ही के घर का जो पता पूरा बताया है। हमरा घर के नहीं नहीं। हाँ। नहीं नहीं, हम चोरी चोरी के जल्दी सामान बोलिए किछो। है कथी हम बोलिए? अरे आप मार मांगेगा चोरी तब का बोले। मोबाइल लिए हुए हैं। नहीं नहीं सर, हम एहन काज नहीं करछी। हम चोरी के मोबाइल किया लाबक? हम एहन काम करे छी चोरी के मोबाइल? ये सर पहले पिटिए। भाई, एहन काम करे छी? हां। ये हाथ में मोबाइल कौन सा है? निकालिए। कहाँ है कौन मोबाइल? बाहर निकालिए, बाहर निकालिए। अरे अभी मोबाइल था ना? कहाँ है मोबाइल? ये पूरा चेक करो, पूरा घर चेक करो। भाग। पूरा दे चेक करो, पूरा घर दिमागे चेक। अगर पुलिस पकड़ लेत हम चोरी के मोबाइल लेने छी त कहूं पकड़ के हमरा जेल में ल जाए। ई मौगी त हमरा फंसा के चल गेल, ऊपर से 1000 रुपया लगा चल गेल। अब हम की करबै, की करबै? कतऽ रखियो मोबाइल के? ए चोरी का मोबाइल कहाँ है? कहाँ है चोरी का मोबाइल? हम चोर चोर के मोबाइल नहीं सकते। लोकेशन आप ही का घर का बता रहा है। नहीं, हम नहीं लेने छी चोरी के मोबाइल। नहीं, हम लेने छी चोरी। जल्दी बोलिए। सॉरी, हम नहीं लेने छी चोरी के मोबाइल। तो हम गलती से आ गए आपके अंगना में। हाँ, ए? वैसे कहाँ से कोई गलती भगल। जा जा जा। जय बिला। जाइए ना, नहीं है। मोबाइल जल्दी लाती है कि लाती है? हमरा पास नहीं है, तुम कत से जाब? के बुलाए हम कंट्रोल रूम को। हमरा पास है त हम देब कत से? हम नहीं जाने चोरी के मोबाइल। ओ देखा गया, देखा गया, देखा गया, ये देखो, देखा गया। लाओ इधर, लाओ इधर। सर नहीं। मोबाइल इधर लाओ। नहीं, हम पैसा मोबाइल लगी के बहुत जल्दी, नहीं तो हम तोड़ देंगे। आ निकाल, आ निकाल। आ निकालो मोबाइल का लोकेशन बता रहा है, दू गो मोबाइल का। दूटा मोबाइल के निकाल जल्दी। मांगे। निकाल। छुपा के रख रहा है। ये तुम्हारा मोबाइल है नहीं ना? देखिए ये बहुत अच्छा आदमी है जो डायरेक्ट बोल दिया कि मेरा नहीं है। कितना आदमी तक कहता है कि मैं खरीदा हूँ। नहीं। मैं नहीं, हमर भ गेलै, लेकिन हम खरीदलिए नहीं मौगी सा। किससे? एगो मौगी आयल छलै बेचे वाले। मोबाइल जब लेता है लोग अच्छा दुकान में तो उसका कागज बना के देता है, बुझा कि नहीं बुझा? कागज है तुम्हारे पास? नहीं। तो चोरी का माल हुआ ना। उससे किसी अनजान व्यक्ति से मोबाइल खरीद लेंगे जिसका ना कोई जान है, ना कोई पहचान है, ना कोई कागज है, ना कोई पत्थर है, सर दऽ दियौ। तो चोरी का माल हुआ ना। दऽ दियौ ना। फंस जाइएगा। कोन एगो मौगी से मौगी खरीदा? छलै, हमरा नहीं था, खाली करै छलै एना एना। अरे वो तो एक नंबर का फ्रॉड था वो महिला। चिन्है छी ओकरा? हाँ। तो हम ओकरे से मोबाइल खरीद लेलियै। वो कि इस इलाका का कतना मोबाइल जो चोरी करके इसी तरह जाके बेच देता है गांव घर में। गंगा कात में मोबाइल चोरी करे है। चुप, शट अप। जीने को कह नहीं था, चोरी मार मोबाइल लेते हैं। मारते कहला है। देता? मारते कहला चोरी का है। मोबाइल। एगो दऽ दे रे, दूगो छलै तऽ एगो दऽ दे ने, एगो राखि ले। नहीं नहीं नहीं, ले। मोबाइल मोबाइल दो। तो मोबाइल दे दीजिए। अरे शौक है तो पैसा दे के मोबाइल खरीदिए, कि चोरी का माल चोरी खरीद के माल लीजिएगा। खरीद लेता है। देखे ट्रैकिंग मशीन से जांच किया जाता है, जे जहाँ का लोकेशन बताता है वो चोरी का मोबाइल धराया जाता है। ले चले जैसे इसको, ये धरा पकड़ गया के। ना। सर, ये सर, पकड़ ले। आपने हम नहीं खरीदबे। पकड़ लो इसको। नहीं सर, नहीं, नहीं सर, चलिए। गलती भऽ गेलै। आपे फंसिएगा, हम नहीं चलिए खरीदबे पहले। चोरी के मोबाइल अभी है, नहीं खरीदबे। केकरो से कोनो सामान नहीं लेबे, हम छोड़ दियो। हमर सिया जब बुझत हमरा बड मार मारत, बिना काम के चारि चोरी चोरी के का मार मारत सामान खरीदना समझा कि नहीं लेना, ये बहुत अपराधी वाला चीज हुआ। ये आपने खरीद के रख लिया। सर, गलती भऽ इसीलिए गेलै। अपराधी हो गए आप। हाँ, नहीं नहीं, अब नहीं करबे एहन काज। हमर सिया बुझत चारि चोरी के मार ए मारत। पकड़ लिए, चलिए। नहीं सर, है, चलिए, चलिए। नहीं सर, है। चलिए, हम चलिए, मोबाइल सर, दऽ देली, चलिए। है, मोबाइल दऽ देली हम, है, चलिए, मोबाइल चलिए। दऽ देली, है, मोबाइल दऽ देली सर। झूना लाल। हमर सिया हाँ। पकड़त बड बेर मारत। अब इतना कह रहा है तो आप छोड़ दीजिए, क्या कीजिएगा, भूल हो गया होगा इनसे। भूल नहीं, देखने में इतना सुंदर है और तो भाई ऐसे धंधा कर रहा है। अरे चोरी मार बुद्धि लिया का है। ये बुद्धि का दिमाग होना चाहिए, बुद्धि नहीं था ना। चलिए ले, इसलिए चलिए चोरी का कोई सामान खरीद लिया। दंड में रहेगा अपना। आप दिन से जो ऐसा काम मत करना। बाबू ने मरे। कभी भी दुख, कभी मोबाइल खरीदने का इच्छा हो तो दुकान में जाइए, अच्छा वाला दुकान में, वहां से कागज पत्तर बिल के साथ तब मोबाइल खरीदिए। हाँ सर। हाँ। कान पकड़े छी, नाना ने मरे के हम केकरो से मोबाइल खरीदबै चाहे कोनो सामान खरीदबै, आब नहीं आ खरीदबै। कोई अनजान व्यक्ति आवे आ कहते कि 200 400 500 1000 रुपया में मोबाइल ले लीजिए ना, वो सब चोरी का मोबाइल रहता है। मोबाइल ला- हरा जाइएगा आप। मोबाइल हैं? लगा जरल छै ते दुआरे मोबाइल आ लऽ जेल के लेलियै। चक्की में जो है आपको ठूस दिया जाएगा। नहीं लेबै अब, जाओ। आज दिन के बाद ऐसा काम नहीं करना। नहीं करेंगे सर। चलो जुआन लाल, नहीं करेंगे। चलो। चलिए सर। देख लिए सब्सक्राइबर बाबू, कैसे कैसे अनपढ़ गमार लोग गांव घर में रहते हैं। वो समझते हैं कि सस्ता मोबाइल हमको मिल रहा है, सस्ता मोबाइल। कोई महिला आया, कोई पुरुष आया, झोरा में बंदी लेकर के, झोरा में पैक करके कहा कि ले लीजिए ना, 5,000 में दे रहे हैं, ऐसा सस्ता समझ के ले लिया। आ ट्रैकिंग लोकेशन के हिसाब से घर का पता इसका मिल गया मेरे को, आ आके इसको धर लिए। ये खातिर कहते हैं आप लोगों को, जे ऐसा काम मत कीजिएगा कि चोरी का माल खरीदिएगा। मोबाइल खरीदने का शौक हो तो दुकान में जाइए और बिल के साथ जो है मोबाइल खरीदिए।